दिमाग खराब कर दै छै रौद में। मालिक हमर केहन बकनरा छै, पागल। मन हे तऽ कखनो सुतले में हम मूड़ी घुमा दिए। लाज शरम नहि होइ छै से एकरा ठीक करतै दै तऽ टाइमो दै छै। आ कहते हे रे सब फूल में दवाई मारि दिए, पानि पटा दिए, ओकर बाप के जेना नौकर रहिए। ओकर आ ओकर बेटी के टहल करैत करैत कपार दुखा गेल जो आ खाय ला एक रति मांग के ए भूख लग गेल अखन के आर के जेना अगर बाप के नौकरी धेने रहिए तै ना सब ना कहते भोरे उठ के पहिने फूल पटा तब दवाई छीट जेना अगर नौकरी रखने रही छी। रे कथी कर छी? जल्दी जल्दी फूल और पटा के होता गाड़ी साफ कर दे, बुझली कि ना? बाहर जाए के छै हमरा। तुरंत कर किया बड़ तू काम बाप के कर्जा छै ने चुकेर दियो। हम अपना क्या नहीं छै, दुनूटा तेहने बाप छै तेहने बेटी छै। हे ई काम कर दिए, आना कर दिए, वएह हम केने घुरै छी। ई भैया बाबू कतऽ चलि गेलै? क्या नहि गेलियै? हमरा जाय के छै तऽ आय हमर भैया के देखलियै? नहि मालिका, नहि देखलियै। हमर बाबू के? नहि देखलियै बाबूओ के। कतऽ चलि गेलै? आई फूल सब अभी तक केना पटेने छियै? पटबै छै मालिका, पटबै छै। तोरा खाली खाइ ला मात्र होइ छौ, काम करे नहि होइ छौ टाइम पर। भरि दिन में तऽ एको बेर मैडम खेनैयो नहि छियै। अच्छा, भोरे भोरे नाश्ता के तोर बाप आबि के ठूस लगाओ। लाज शरम तऽ हेबे नहि करै छै। पैसा लेबे में तुरंत तुरंत हमर बहू बीमार भेलै, हमर बच्चा बीमार छै, हमरा घर में ई समस्या छै, चट चट पैसा लेतौ। इहो कहै छै बाबू हम भैया के नहि देखलियै रे। तू देखली कि नहीं बाबू भैया के? नहि मलका, नहि देखलियै। अभी तक नहीं देखली? नहीं। हाँ? देखलियै। तू भोर से आते छी ना, तबो नहीं देखली? नहि देखलियै मलकान। गाड़ी साफ कर लिए? नहि केलियै मलकान। दिमाग नहीं छौ तोरा? पता छौ हम टाइम टाइम पर बाहर जाइत रहै छै, गाड़ी के लाइन साफ करने छी। बिसरि गेलियै फूल पटबै ला कहलकै मालिक तऽ। तू एकेटा फूल पटबै में ओते टाइम वेस्ट करै छी? जल्दी जो, गाड़ी साफ कर। जाइ छी। जल्दी राख आ जो, जल्दी राख ना, राखो ना तो टाइम लगे छौ। राखै छी मलकान। जो जल्दी जो ना, नीक जकाँ गाड़ी साफ करे जो। सब हराम के खाना मात्रे खाए आबै छ तऽ। एक तऽ ई बाबू आ भैया कतऽ चलि गेलै, क्या नहि गेलियै, कुछो समझ में नहि आबै छै हमरा। ओतऽ जाय एते लेट भऽ रहल छै, जाइ छै हमही खुद ताकै छियै। हरदम जेना कर्जा खेने रहियै बाप के। मालिक छै तऽ कथी बड़का भारी भऽ गेलै आँय? भरि दिना काम करते रहै छै, तेहने बेटा छै तेहने बेटी लटकी छै, हरदम जते मन हेतै तते कहतै जेबू। देखी ना, आ काल्हि भने किछो हेतै बेटीके करैत रहतै। तब बुझियौ नौकरी रखने छै, गाड़ी साफ करू तऽ फूल पटाउ। कथी बजै छियै? नहि पढ़ छलियै। तोरा हम कथी कहलियै? जल्दी जाके गाड़ी साफ करे ले ना। जाइ छी मिलके। जल्दी नीक जकाँ साफ कर। कहै छी मलकान। एते ई भैया दिमाग खराब करके राखि देने छै। मलकान। कथी? 500 रुपया देती, दबाइके मन खराब। अच्छा, तोहर तऽ सब दिन के इएह नाटक रहै छौ। आइ हमरा 500 रुपया दे, हमरा मन खराब छै, आ काल्हि भने फेरो कहिया हमर मतारी के मन खराब छै, परसू भने फेरो कहिया हमर बहू के खराब छै। तोरा कथी पैसा पैसा फरै छै? गाछी में फरै छै? काम धंधा छै नहीं आ का पैसा पैसा करै छै। जल्दी काम कर। करिते तऽ छियै मैडम। ए, कथी करै छियै तऽ? यार कथी करै देखी ने यार, एकरा हम कहै छै गाड़ी साफ करे, 1 घंटा लगबै छै, आ प्लस में भैयो रहै छै आ पप्पो रहै छै। आ तोरा हम कथी कहने छलियौ? यार हमरा पता छै कथी कहने छी। हम बुझले अपना आरके ओतऽ जाइके छै। जेबे हाँ तऽ करबै। टाइम भेल जाइ छै। एतो तब ना कि ए अखन तक गाड़ी साफ कर। ए ए, जल्दी कर ना, कथी करै छियौ तऽ? आइ और कते काम छै से, और जल्दी कर ना, ताकै छै कथी? ए, कह ना जे अपन ड्राइवर के जल्दी जल्दी करे ला। ओ ड्राइवर नहीं छियै, ओ ए नौकर छियै हाँ घर के। नौकर, नौकर तऽ नौकरे जकाँ रहै छै एकदम से। बहुत लेट भऽ गेलै ना। बहुत, अखन तऽ पुग पुगना चाही से, अखन तक घरे में छी। जो ना, जो ना, पिन के ना लटकी और देखी ना केना छै केना लट लट हैं, खाली छोरा मुनसा के भेटे लागै छै। आ बाप कहते हम जाइ छियौ, हम ओतऽ जाइ छियौ, स्कूल जाइ छियौ, बाजार जाइ छियौ, आ जे दोसर छोरा मुनसा लग जाइ छै से तऽ हम छेबे करै छियै। हमरा कथी भाषण करै छी? नहि। तोरा कहै छै जल्दी काम करै ला। करै छियै मलकनी किछु आ मारबे करै छी तऽ ओ के चीज मारै छै? ओहो मारै छै। हमर साथी छियै। साथी छी तऽ ओहो मारतै हमरा। मारबे करतौ। काम नहि करबी तऽ कोई भी मारबे करतौ। काम कर ना हो भगवान, अखन तऽ चकाचक कर देन से ठरवाने छै। चकाचक कर ला ना, चकाचक कर दे। कथी के हल्ला छी बौआ? के तिला कथी ला एकरा मारै छी? आँय मालिक, देखी ना अरे रे तू तऽ काम चोर छी, हबर हबर करबी से नहि हेतै। आ बनि ठनि के कतऽ जाइ छै बाबू? कतऽ जेबै पापा, हमरा ओतऽ जाय के छै, बहुत जरूरी छै, जरूरी छै, अभी ते जाय के छै। सब दिन पूछै भैया छियै कहाँ तऽ छै? आब ओकरो तऽ नहि देखै छियै कतऽ गेलैया। तऽ भैया नहि छै तऽ गाड़ी के लऽ जेतै? आब तऽ तोरे भैये ने लऽ जेतौ। आ सब दिन कहै छी हम ओतऽ जाइ छी ओतऽ जाइ छी, नहि बजै छी कतऽ जाइ छी की करै छी। तू पूछै सकेला बाबू? नहि नहि, कतऽ से जाइ छी? पुछलियै। हम अपन काम से जाइ छी आब ना। एगो बेटी छ, दुलरुआ छ, तऽ पूछनाइ जरूरी छै ने। मालिक बाबू हम 10 हम ही लऽ कऽ चलि जेबै तऽ नहि हेतै? बाक, तोरा बुते हेतौ? हैं? काम करे के ढंग नहि छौ। तू अपन काम कर, नौकर छी ना, नौकरी जी कर। ए, कथी भेलो? हो ये लोग भैया कहीं तू ना। कतऽ गेल छला? हमरा तोरे जकाँ घरे में बैठल रहे, हमरा 12 टा काम छल, हम मीटिंग में गेल छलियै। अच्छा, तोरा मात्र हम मीटिंग करे के? तऽ हम तोरा काम छौ। रहै छै ना। कतऽ जेबही तोरा सब? सब दिन अनंग बनि ठनि कऽ जाइ छी। काम छै हौ भैया, चल ना जल्दी। केहन काम छै एते जल्दी में? ए कह ना। बहुत जरूरी काम छै, तू चला जल्दी। तऽ ओतऽ बाइक जाइके लऽ ले, छै। मोटरसाइकिल लऽ कऽ चलि जो। मोटरसाइकिल में हम नहीं जेबे, अगर वहन मोटरसाइकिल में जाके हाँ। रहते ना तो चल गेल रहते लऽ कऽ। तऽ कथी तोरा लए प्लेन मंगा दियौ हम? देखो, तू हमर दिमाग खराब नहीं कर, हम कहै छै तोरा गाड़ी से ना चला, हमरा बहुत जरूरी छै, ओतऽ जाय के छै। ठीके छै, हम नहि जेबो, हम ड्राइवर के पठा दै छियौ, बुझलियै? ड्राइवर जर चलि जइहा आ समय पर आबिहा, बुझली कि नहि? चल ना भैया, तू चल ना, अखन तोहर जरूरी अच्छा छै। हल्ला हल्ला बंद कर। बाबू तू सुन तो हमर बात। अच्छा एकटा बात तू कह। हमरा कह। हाँ, की? तू भैया से डायरेक्ट बात कर, उ हमरा ल जेतै कि नहीं? हम ड्राइवर जने नहीं जेबा। अच्छा तऽ पहिले एकटा बात बता, सब दिन कहै छी हम ओतऽ जाइ छी ओतऽ जाइ छी, आखिर जाइ छी कतऽ तब ने ककरो कहबै? अरे तू पूछे से कला, हम कहले ना कामे से जाइ छै। ओ, आ तऽ कामे से तऽ जाइ छह कतऽ से पुछलियह? एक दिन आबै अच्छा ना, तोहर बेटा जेता कतौ तऽ तू ओकरा जने कुछो नहीं सवाल करबा, हम जेबै तऽ तू 10 बार पूछबे करबा। आब की करबक, गाँव जमाना खराब छै आ उ छौड़ा छहर छियै, आँय, आ लेडीज जाइत छौ, ताहि दुआरे पुछलियह कि कतऽ जाइ छह तू सब एते बनि ठनि के कतऽ सब? जाइ छी तोरा सब? कथी बात छै, कहबी तब की बात ने? छै? सब दिन तोरा के कहै छी जाइ छी जाइ छी, कतऽ जेबी? समय साल खराब छै, लोग घर में रहै छै। अरे यार, हम दोसर छौड़ी जकाँ नहीं जेबै, हम कतौ भेल ना, हम कामे से जाइ छै ओतऽ। सएह कतऽ पुछै जेबी? छियह। खोलि के कही ने, खोलि के कतऽ जेबी? मालिक चल की कपड़ो देखी ना केहन पिन्हने छै अरे कपड़ा। चुप, बेहुदा। रे रे रे, सब अपन छै, काम कर, अपन- गाड़ी साफ अपन कर काम जल्दी। कर। तू के छी रे बजे वाला? सएह कर। बीच बीच में टोकेला भिड़ जाइए, मारबै एके थप्पड़ में काम ए कर। लेट भए गेलौ। नहीं, बीच में बजे वाला के छै, हमरा जे अच्छा, मन लगतै हम से ये- करबै, बजे वाला के छै। खा- तोरा तोरा की होइ छौ? हम कुछो नहीं नहीं, छोड़ दे छोड़ दे, की करबा, असगरे है वो, घर में ओकरो बाल बच्चा छै। अच्छा एगो बात कह, सुपत बात हमरा से कह, तोहर बाप छियै ने? हां छै। तऽ अच्छा ले, सुपत बात कहिय, कतऽ जाइ छ बाबू? ठीक छै, तोरा आर के सुनै के छ ना? हाँ, हाँ। चल सुन, कॉलेज से फोन आयल छले। अच्छा। इमरजेंसी हमरा ओतऽ पहुंच के फॉर्म भरे के छै, अगर हाँ। 2 बजे तक हम फॉर्म नहीं भरलिए तऽ हमरा 1 साल वेस्ट भऽ जेतै। आइ तऽ लास्ट डे छियै पूरा। ओए लास्ट साढ़े 12:30 बजि गेलै तऽ तोरा पहिला कहबाक चाही ने। अरे लो, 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 घर में रहबो अरे तब ना। गाड़ी गाड़ी ताड़ी छोड़ दही। हाँ। हे बउआ, मोटरसाइकिल से जल्दी चल जा, तुरंते पहुंचा देते। हमरो कुछ इमेज छै पापा, हम ए बाइक से नहीं जेब, हम जेब तऽ गाड़ी से जेब। बैठ बैठ जल्दी, तोरा ले ले, लेट जाओ भए जाओ जाइ जाओ छै। जाओ जाओ, चल, चल, लेट चल। होइया, जाओ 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 जल्दी जल्दी। अरे तू अपन काम कर के जाओ जाओ, तू अपन काम कर के जाओ जाओ बाबू, जाओ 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 जल्दी जल्दी जाओ, बढ़िया से जी है, बढ़िया से जी है, जाओ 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 जाओ, बढ़िया से जा, बढ़िया से, हाँ बढ़िया से जा, बढ़िया से जा, जाओ जाओ।